देहमे एको रत्ती होशे हवास नहि बजैके छै। तखन से बेहोशे होले, सुइया पड़ल सब माय दिनके सुबहमे सुइया दवा। डरसँ? डरसँ नहि, आ बोखारो लागि गेल सबके रातिमे। करेंट के सबटा आगि तागि सेहो देह। हँ, तब सुइया आर पड़ल, तीनू माय के सुइया पड़ल। बोखारके दवाइ खा कऽ तखन से पड़ले छै। भूख प्यास नहि लगै है, खाली कहै छी कि तीनू माय दिन मरि जैती चारू तऽ चारूके लाश आइ जरि जाइत रहै। एतबे खाली घोसै छी तऽ भरि दिन दवाइए टेंशनमे छी, भरो दिन जाइ। चारू माय दिन मरि जैती तऽ कोइ नहि हमरा आरके देखैत रहै। बीचमे हम सुतल, एहि साइड हमर ओ बेटी सुतल, ओहि साइड हमर ओ बेटी सुतल, ओहि साइड हमर बेटा सुतल आ ई बोर्ड उड़लै, ओहि देवालमे चिपकलै, सटलै आ ओहिमे से आगि बोर्ड उड़ि कऽ ओहि देवालमे चिपकि। हँ, देवालमे से, ओहिमे से आगि आ धुआँ देह पर गिरै है। घरमे चिचियाइ छी सब माय दिन, बाप रे, केना! आ बेटा बेटी हमर की कहै, मम्मी तू भमरै छै हमरा। हम कहै छी, हम नहि भमरै छियै। ई चौकी एते ऊपर उठै है, धम धम उठै है, गिरै है, उठै है, गिरै है। भाभी हमर बेहोश भऽ गेलै। भाभीके तऽ हम पजिया कऽ रखलहुँ डरसँ। बच्चा छल, बच्चाके देखू कि भाभीके देखू? फिर भी हम बच्चोके देखली आओर जो तरका ठनका गिरलै ओकरो देखलियै। भाभीके सम्हरलियै, बच्चाके सम्हरलियै आओर बिजलीके देखलियै। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। बिहारमे जे छै आओर खासकर मिथिला क्षेत्रमे एहिबेर बरखा बहुत कम भेलैए, लेकिन एखन फेरसँ हथिया नक्षत्र जखनसँ चढ़ल हए तऽ बरखा शुरू छै। आओर बरखामे जे छै से लगातार अपने सब ई सुनैत हेबै जे जगह जगह ठनका खसऽके खबर हमरा सबके भेटैत रहैए, बिजलुका चमकैत रहै छै आओर बहुत तरहक जे सचेत हेबाक जे चीज सब छै सेहो बतायल जाइ छै। बतायल जाइ छै जे पोलसँ दूर रहू, पानिसँ दूर रहू, कोनो गाछके नीचाँ नहि ठाढ़ रहू जहन ठनका खसै छै तऽ। लेकिन ई कखनो नहि बतायल गेलैए जे अहाँ अपन घरमे नहि रहू। सही बात छै जे हम कहि रहल छी, बिल्कुल सही छै। एकटा मतलब आश्चर्यजनक चीज हमरा सबके एखन सुनऽ लए भेटल है। कक हमसब रहिका प्रखंडके ककरौल गाँवके घुसकी पट्टीमे छी और एतऽ काल्हि साँझमे लगभग 4 बजे बिजलुका चमकैत छै और ठनका खसैत छै। सामनेहेमे हम सहयोगीके कहबनि कि घर सब छै 3-4 टा बहुत रास और ताहिके सामनेमे एकदम एकटा पोल छै बिजलीके। ओ बिजलुका जे छै, ओ ठनका जे छै से ओहि पोलसँ होइत तिरछा भऽ कऽ एहि घर सबके हैम्पर करैत एकदम जाकऽ एकटा पीछामे बाड़ी छै, ओतऽ खसैत छै। लेकिन ई बताउ कि आखिर लोक केना बुझथिन जे हम अपना घरमे सेहो सुरक्षित नहि छी? ई तऽ कखनो संकेतोमे नहि कहल जाइ छै या चेतैयो लए नहि कहल जाइ छै जे जखन ठनका खसै अहाँ अपना घरमे नहि रहू, घरसँ बाहर चलि आउ। ई सब घरमे छलथि, एतुका जे वासी सब छथि, हुनका सबसँ बात करब आओर जानब जे की भेल रहै ओहि दिन आओर केना भेल रहै। कनि नीचा आबि जाउ। की भेल रहै जखन बिज ठनका खसलै तऽ अहाँ सब घरमे रहियै? हमसब घरमे नहि रही, दुआरि पर रही, ओहि दुआरि पर। आ बहुत ई वला टूटिके ओतऽ पर धधका खूबे धधकै नहि तऽ घरमे हमर ननदि पकड़िके लऽ के भाग भागि गेलै आ अदौक से अथी भऽ गेली, बेहोश भऽ गेली। हमर ननदि देखलखिन। बेहोश भऽ गेलियै अहाँ, बुझलियै केना? हम हुनकर ननदि छियै, भाभी हौ हमर। हम जब देखलियै, हम तो बाजार गेल रहियै, तो बाजार से हम एली तो ओहिमे भाभी है, हम सब धिया पुता लऽ कऽ बैठल छली। तो सब धिया पुता लए बैठल रहे, अचानक बिजली चमकलै। चमकलाके बाद जे ऐसा ही एते बड़ा गोला निकलि कऽ वहाँ पर से इधर एलै और उधर से हल्का एहिमे लगलै। बॉल मेरा बॉल है ये, एहि बॉलमे लगके उधर फाड़ने ही पूरा तार गाछ खजूर पर ढप से गिरे। आ मतलब ई जो अर्थिन है ना वहाँ पे, उससे आग लगे बाद मैथिलीमे तो एहिमे बॉलमे मतलब अर्थिनमे लगलै। हँ, अर्थिनमे लगलै, ओहिमे से एहि बोर्डमे लगलै, ओहि बोर्डमे से लगलै, इतना आवाज केलकै से हम धियापुता तऽ वहाँपर नहीं थे, नहि छलै, ओतऽ छलै। सभटा आगि तागि पूरा घरमे गैस तैस अथी छलै। धियापुताके तऽ वहीँपर छलै, बच्चाके लऽ कऽ तऽ घर लऽ कऽ भगलियै, ओहे घरमे छलियै। ई जे बिजली के बोर्ड छलै एतऽ? हँ, ओ पूरा तार ओ सभटामे आगि लागल छलै। ओहि घरमे छै, ओ भी घरमे पूरा उजरि पुजरि गेलै। पंखा छलै, पूरा उजरि गेलै आओर पंखा भी उड़ि गेलै। चलू कनि अंदर। हँ, चलू। हँ, ई बोर्ड, ई बोर्डमे दुनिआँके आगि, पूरा घर धुआँ। ई खिड़की हल्का खुलल छलै, मुनल छलै, पूरा घर से भरल छलै। मतलब हमसभ ओहि घरमे नहि छली, कैलाकि नहि नहि छली दू ओहि घर छली। बाजारसँ एली तऽ धियापुता छलै, मम्मी, हम बच्चावला छी तऽ मम्मी मम्मी करके ओहि घर चलि गेली। सब कोइ भाभीके बोला लेली। भाभी छलै मोबाइल चार्ज करै लए, तऽ पता नहि की ध्यान छल, नहि छल, की अकिल छल, ध्यान छल। हम कहलियै, चलू भाभी ओहि घर, एहि घर। संजोग नीक छलै जे अहाँ सब संजोग घरमे नीक नहि छल। हँ, संजोग नीक छल। भाभीके कहलियै, चलू भाभी एहि घर। एहि घर एलहुँ तऽ बैठलहुँ, देखली बिजली तड़कल, बिजली हल्का सा तड़कलै। अचानकमे बिजली एलै आ एहि सामने बॉलमे लगलै आ ओहि बॉलसँ तार गाछपर गिर गेलै, बुझलियै ने? भाभी हमर बेहोश भऽ गेलै। भाभीके तऽ हम पजिया कऽ रखलहुँ डरसँ। बच्चा छल, बच्चाके देखू कि भाभीके देखू, फिर भी हम बच्चोके देखली आओर जो तरका ठनका गिरलै ओकरो देखलियै। भाभीके सम्हरलियै, बच्चाके सम्हरलियै आओर बिजलीके देखलियै। फेन आदमी सब जखन जुटलिन ओ सब अङ्गना एलखिन, भाभीके सम्हरलखिन, हमहूँ सब बच्चाके सम्हरलियै। आ तालेमे ओहि पोलपर से तार टूटि गेलखिन, तब नहि लगलै, धुआँ भऽ गेलै। करेंट नहि छै अहाँ सब? अग्नि करेंट नहि छै। ओ मीटरो अथी छै से ओ उड़ि गेल छै, फर्मामीटर उड़ि गेल छै। देख सकै छियै, ई संजोगे कहल जा सकै छै जे एहि घरमे ई सब नहि छलथि हेँ आओर एहन तरहसँ बिजलीके जे ठनकाके जे असर छलै ओ बिजलीके पोलसँ होइत तिरछा भऽ कऽ घर सबके हैम्पर करैत ओ जे पीछामे तारक गाछ, खजूरक गाछ छै, हम चलब उम्हर सेहो देखायब अपने सबके जे कोन स्थिति कोन हिसाबसँ ओ ठनका असर केने रहै आओर की होइतै अगर ओहि रूममे केओ रहितथि, बच्चा सब रहितै आओर किछु भऽ सकै छलै। ओ तऽ नीक छलै संजोग कि एहि तारक गाछसँ, इएह गाछ छै, देख सकै छी अपने सब जे पत्ता सब पूरा झरकल छै, ओहिके असरसँ ठनका खसऽके असरसँ पूरा पत्ता सब झरकल छै आओर ई जाकऽ सीधा ओहिके बाद ई जे बाड़ी छै पीछामे ततऽ खसैत अछि ठनका एहि गाछसँ होइत। तऽ ई कहल जा सकै छै एक रूपे कि बाल बाल जे छै से एतुका लोकसब बचलथि हेँ, असर देखा रहल छै, लेकिन अगर ई घर पर खसि पड़ितै तऽ आओर बहुत किछु भऽ सकै छलै। लेकिन ई सब बहुत नीक कहि सकै छियै जे भागक जोरगर छलथि, हमरा हिसाबसँ सएह कहि सकै छियै जे ई सब बचि गेलथि। हम चलै छी आओर एहिके आसपासमे आओर दू तीन टा घर छै जे अन्दर जाइ छी, ओसब कहलथि हेँ जे ओसब फील केलखिन जेना भूकम्प भऽ रहल छलै। बहुत किछु जे छै से ओसब अपन आप बीती अपने बतेतथि जे केहन भेलनि जखन ओ ओहि ठनका खसलै आओर की देखलखिन या की अनुभव केलखिन ओहि समयमे। आओर कहै छथि जे बच्चाके जे छै से हाथ पैरमे सेहो बहुत किछु असर केलकै। हम चाहब जे कनि हिनका सबसँ बात करी जे अहूँके घरमे अथी भेल छलैए। हम बतबै छियै, हमर बात सुनथिन। ई एतऽ बोर्ड छै, ई बोर्ड छै, एहि बीचमे हम सुतल, एहि साइड हमर ओ बेटी सुतल, ओहि साइड हमर ओ बेटी सुतल, ओहि साइड हमर बेटा सुतल आ ई बोर्ड उड़लै, ओहि देवालमे चिपकलै, सटलै आ ओहिमे से आगि बोर्ड उड़ि कऽ ओहि देवालमे चिपकि हँ, देवालमे से ओहिमे से आगि आ धुआँ देह पर गिरै है। घरमे चिचियाइ छी समय दिन, बाप रे केना। आ बेटा बेटी हमर की कहै, मम्मी तू भमरै छै हमरा। हम कहै छी हम नहि भमरै छियै। ई चौकी एते ऊपर उठै है, धम धम उठै है, गिरै है, उठै है, गिरै है। ई जे धम धम बंद भेल तऽ नीचा उतरि के आ धुआँ से एना एना आँखिके रोमली आ तब ओ बाहर निकलली। बाहर निकलली तऽ ओतऽ बेटा बेटी बेहोश भऽ गेल पूरा। बेटा बेटीके चीरा फड़ा गेल है, हमरा एकदम डाँड़मे अथी करेंट लागि गेल से हमरा चलि बच्चा अहाँके बेटीके देखा। शिवानी, एनी आबऽ। हँ, देखथिन, सुइया भोरे भोरे दिएलियै हन गोटी, पूरा बाँहि आर पूरा के चसा गेल हमरा। ओहि बेटाके हे भूर भऽ गेल है बाँहिमे। देखिए कनि। हे देखथिन, ये भूर भऽ गेलै। ई सब सबटा रातिमे भूर भऽ गेलै, सबटा बेटाके भूर भऽ गेलै। राति ई गिरलै हन आ आगि आगि के अथी आगि गिरलै आ मम्मी की कहे, तू भमरै छै। हम कहै छियै हम नहि भमरै छियै, ई आगि गिरै है घरमे से, घर गिर गेलै। हम से कहै छियै घर गिर। ई की कहे, नहि मम्मी है तू देखी दाँत काटि ले। हम कहे हम दाँत तोरा काटबऽ, एगो बेटा छह, दाँत काटबऽ। आ ओ पूरा आगि गिरै है देह पर, आ पड़ल छी मायधिन सब मायधिन। आ तब ओ घरमे गेली तऽ ओहो घरमे बम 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 फूटे है आवाज मरकरी वाला आ बोर्ड पूरा बिछौना आर पर गिरे है, अंगना आरमे गिरे है, पूरा गिरे है। तब बेटा बेटीके लऽ कऽ दूरी पर बेहोश भऽ गेल छी, साग पात जकाँ एकदम लड़ तांगर भऽ गेल छी बेहोश भऽ कऽ। आ तहन वहाँ पर हमर सासु गरम लाल चाह बना कऽ देलक, आधा बाटी चाह पीली। ओहि घर चलथिन। ताहिके बाद मने ई ठनका किम्हर जाकऽ खसलै? पीछा पीछामे गिरलै आ पूरा बम फूटे लगलै करेंट। खजूरक गाछ। हँ, खजूरक गाछमे। आ तहन ई घरमे एलियै, एहि दूरी पर एलियै मैडम, तऽ ई बोर्ड आ ई लऽ कऽ हमरा देह पर लेपटा गेली तार पूरा। ई जे एली कि पूरा तारे लेपटा गेल। तकर बाद एहि घरमे एली तऽ ई पूरा देखथिन ने मैडम, अब ई पूरा बा ई पूरा बोर्ड एहि पर चौकी पर गिर गेल आ ई छत जे यहाँ गिरे लगल, ई छत पूरा ई हँ, ई जे गिरलै ने कि ई छत लगले गिरलै, ई छत लगले गिरलै। तऽ हम कहली कहाँ तऽ ओहि अङ्गना भागली। ओहि अङ्गना बच्चा आरके लऽ कऽ पजिया कऽ बैठली। बच्चा आरके देहमे से आगि जे सटल से आगि गिर छोड़बै छली, कपड़ा ओढ़ेने छली, बच्चा आरके ओढ़ि के सुतल छली पानिमे घरमे आ ताहिपर से पूरा करेंट चिपकै छल देहमे आ चौकके उठा उठा बजा रहै, चौकीके उठा उठा बजा रहै। तब पूरा मरकरी बॉल सब पूरा फूटि गेल। खिड़की रहिए बंद कऽ देने, घर बंद, ताहिमे आवाज करे आ हम की कही, घरमे के पटकै है घरमे गे। कते काल लगभग ई चललै? ई 10 मिनट चललै। 10 मिनटमे पूरा अंग भंग भऽ गेलै सब घरमे। दूरी पर फेर बा खानोवला घरमे पूरा बॉले सब फ्यूज भऽ गेलै, फ्यूज उड़ि के बाहर चलि गेलै मैडम। तऽ बच्चाके पानि पियली, लाल चाह पिया कऽ तऽ अपनो पानि पीली, चाह पीली आ देहमे एको रत्ती होशे हवास नहि बजैके छै। तखन से बेहोशे हो गेलै, सुइया पड़ल सब माय दिनके सुबहमे। सुइया दवा डरसँ। डरसँ नहि। आ बोखारो लागि गेल सबके रातिमे। करेंट के सबटा आगि तागि सेहो देने। हँ, तब सुइया आर पड़ल, तीनू आदमीके सुइया पड़ल, बोखारके दवाइ खा कऽ तखन से पड़ले छै। आ भूख प्यास नहि लगै है, खाली कहै छी कि तीनू आदमी मरि जैती चारू, तऽ चारूके लाश आइ जरि जाइत रहै। एतबे खाली घोसै छी तऽ भरि दिन दवाइए टेंशनमे छी, भरो दिन जाइ चारू आदमी मरि जैती तऽ कोइ नहि हमरा आरके देखैत रहै, आ कोइ अङ्गनोके लोक नहि, सब कोइ आर देखै लए हमरा आरके। नहि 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 कानू, ई संजोग नीक रहए जे अहाँ सब जे छै से हम सहयोगीके कहबनि जे ई देखाबऽ लए। देख सकै छी अपने सब जे ओहि ठनकाके की असर छलै, घरके जे ऊपरका सीलिंगके चतरा सब उखड़ि उखड़ि कऽ टूटै छलै। ई देख सकै छियै जे साइड वालके जे छज्जी छै तकर जे सीमेंट सब छै से सब ढहि ढहि कऽ खसि पड़लै, आओर लोकके की स्थिति छलनि से ई अपने बताइए रहल छथि। डरसँ सबके देख देख सकै छियै। इएह गड़ै छल आगि पर ई ई बोर्ड सब पूरा इएह पूरा सब आदमी के देह पर गिरे छल ने, तऽ बच्चा आर कहे कि तू भमरे छ मम्मी। हम कहै छियै नहि, ई आगि तोरा आरके देह पर गिरे, अपना आरके आगि गिरबै है भगवान देह पर। तऽ कही नहि भम नहि, आगि गिरे है। हम से कही आगि गिरे है, इएह देह पर सब कोइ के गिरे, तपत तपत आगि आगि जकाँ तपत तपत इहे गिरे छल। हँ, तखन तऽ फैन लाइट रहै ने? हँ, लाइट लाइट एलै, उहे पर सबटा गिरे, देहे पर सबटा गिरे। देख सकै छी अपने सब जे हमरा लागैत अछि कि एकटा बड़का संकटसँ ई सब बचलथि है। अगर आओर असर ओ जे पाछा जाकऽ जे खजूरक गाछ पर खसलै या ठनका, आओर ताहिके बाद जे छै से ओ बाहर वाला बाड़ी जे पीछा वाला छै उम्हर चलि गेलै, नहि तऽ अगर एहि घर पर खसि पड़तै तऽ ठीके कहलथि है जे सुतलमे ई तीनू माँ बेटा, माँ माँ आओर बच्चा जे छै से भऽ सकै छै जे नहि रहितथि, मृत्यु भऽ जैतनि। जे हिसाबके ठनकाके असर छलै बेचारा सब मतलब एतेक। आओर एकटा बात छै कि डरो भऽ जाइ छै ओहि समयमे अगर एहन तरहक ठनका हेतै। घर से दौड़ के जाके हाथ पकड़ के झीक के लानलक ओहि घर से। ई दियादनी दौड़ के गेल, झीक के आनलक, तऽ हाथ पकड़ने हम बच्चा के पजिए ने, दुनू बच्चा के ई झीक के आनलक, तऽ यहाँ पर थक थका गेलियै। ई तार इहे देहे में लिपटायल, ओहो घर के तार हमरे आर के आगू में। ओतऽसँ फेर अहाँ सब एतऽ बाहर आबि कऽ बैसल? हँ, बाहर आबि तऽ ई तार ओते आबि देहे में सटि गेल, ओहो घर के तार हमरे सब मायदिन के देह में सटि गेल, चारू मायदिन के देह में ई तार। एहि पर हम बाबू राखि देलखिन हन। देख सकै छी अपने सब जे कहल जाइ छै जे अगर ठनका खसै, अगर बिजली बिजलौका चमकै छै आओर ठनकासँ बचबाक अइ तऽ तरह तरहके बहुत सारा बचावके जे छै से संकेत देल गेलैए। बहुत सारा चीज छै जे कहल गेल छै जे ई ई अहाँ कऽ सकै छी, गाछके नीचाँमे नहि ठाढ़ होउ, पानिमे नहि जाउ। आओर अहाँ सोचि सकै छियै कि जखन घरमे एहन स्थिति पैदा भऽ गेलै तऽ खुला आसमानके नीचाँमे आबि कऽ ई सब एतऽ बैसल छलथि, तऽ ई बचेनहार जे छै से हमरा एकमात्र लागैए कि भगवाने बचेने हेथिन, अन्यथा कोनो बचऽके स्थिति नहि नजर आबि रहल अइ। जाहि हिसाबके ठनका एतऽ खसल रहै, ओहि पोलसँ लऽ कऽ एतुका आसपासके सबटा घरके प्रभावित केलाके बाद ओहि खजूरक गाछपर जाइ छै, आओर ताहिके बाद पछिला बारीमे ओकर असर देखाइत छै। लगभग 10 मिनट तक ई सब ओहि डरसँ ओ जे दृश्य छलै जे ई सब भोगि रहल छलथि तकर जे कहानी छै से अपनेसँ सुनेबे केलथि हँ, आओर की बीतल हेतनि हिनका सब पर से अन्दाजा लगायल जा सकै छै, कियाकि हम अहाँ अगर एकटा आवाज सुनै छियै बिजलोकाके, कतहु दूरमे खसै छै कोनो ठनका तऽ एतेक जोरके आवाज होइ छै जे हमरा अहाँके पता चलैए जे बहुत दूरमे कतहु ठनका खसलैए। तऽ आखिर जकर घरके पीछामे ठनका खसलै आओर घरके प्रभावित होइत गेलैए, स्विच बोर्ड सब जे छै से आगिसँ ओहिमे से आगि निकलि निकलि कऽ देह पर खसैत होइ, तऽ ओहि लोक सब पर की बीत रहल हेतै से अन्दाजा मात्र लगा सकै छियै जे मौतके मुँहसँ ई सब वापस एलथि हँ। इएह कहल जा सकैए कि अहाँ सब मौतेके मुँहसँ वापस। हँ मैडम, आ तब आबि कऽ मैडम ओहि बरंडा पर सब मायधिन थक थका कऽ बैठ रहली, आ आवाजे तखनसँ गुम भऽ गेल। एते बात बजलियै ओतऽ पर सब कोइके, आम हमर साउस चाह बना कऽ देलखिन, आधा आधा बाटी पियै लए चाह पिलियै आ थक थका के बैठलियै। से वहाँ से हिम्मत नहि भेलै मैडम जे हम घर सबके धुआँवला घर सबके खोलियै से घर सबमे की भेलै नहि भेलै। ओ तऽ सब मायधिनके करेंटे लागि गेलै, आ चारू मायधिन जे बैसलियै जे एकदम मरिएके जिलियै हन। आ वहाँ पर हमर साउस हमरा सेवा करै है, बच्चाके सेवा करै है, बेटा बेटीके, आ ओते पर हमर दियादनियो सेवा करै है। ओतऽ से बढ़िके फेर आ बगलके लोक आर आयल, खाली पूछि उछि के चलि गेल। तखन से जे बैठलियै से 10 बजे राति वहाँ बैसले रहलियै। तऽ ई अर्थिंग सबमे कोनो प्रॉब्लम नहि ने छै? नहि, आरती सब ने ई ई जब अथी अथी जे आसमान जे ठनका गिरलै हन उएह वजह से सब चीज फटे लगलै हन। की कहि सकै छी जे दृश्य ई सब जे ई सब मतलब ओ एक्सपीरियंस केने हेतथि या जे ई सब अनुभव केने हेतथि ओहि समयमे से अपना मुँहसँ बयान केलथि हे, आओर मौतसँ बचलाके बादके जे कहानी छै अपने मुँहे ई सब आसपासके लोक देखै छियै, पूरा गाँव लगभग एहि टोलके जे लोक छथि, आसपासके जिनकर घर छनि, सब एतऽ जमा छथि आओर सब एखन डरल छथि। ओहि दिनका बाद काल्हिके 4 बजेके बादके घटनाके बाद पूरा ई जे आसपासके घरके लोक छै सब डरल छथि, एहि दुआरे कि ई सब बुझि नहि पाबि रहल छथि जे एहन भेलै आओर एखनो तक ओहि दृश्यसँ ओहि घटनासँ निकलि नहि पाबि रहल छथि, अपना आपके निकालि नहि पाबि रहल छथि। लाइट सेहो कटल छै, बरखाके समय छै आओर तरह तरहके सूचना जारी कयल जाइ छै सरकार द्वारा, लेकिन ओहि सूचनामे कतहु ई नहि रहैत छै जे अहाँ अपना घरसँ बाहर आबि कऽ ठाढ़ भऽ जायब। लेकिन स्थिति जे छै से सुनबे केलहुँ हेँ कि स्थिति छै। तैयो एकटा बात जरूर छै कि जे सूचना जारी कयल जाइ छै सरकार द्वारा तकर जरूर ताहिपर अमल कयल जाय, कियाकि बचाव हमर अहाँके काज छी। ताहिके बाद अगर भगवान कतहु लिखने रहै छथिन तऽ तकरो केओ मेट नहि सकै छै, लेकिन भगवाने हिनका सबके आइ बचेलखिन हेँ। तऽ चलै छी हमसब सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, ककरौल, रहिका, मधुबनी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।